अहाँ सबके पते हबे निभा यादवके ऑफिशियल जे टिकटॉक अकाउंट छलै से बन्द भऽ गेलै। कुछ दिनके लागि कहै छलै सस्पेंड भऽ गेलै, लेकिन अखन तक जे है से शायद 1 महीना भऽ गेलै, फिर भी जे है से ओकरा I D वापस नहि आयल है। तेनाहिते धीरू भाइके अकाउंट सेहो जे है से आब कुछ दिनके बादमे जे है से एकरो अकाउंट बन्द भऽ सकै हबे, कैला तऽ बहुते आदमी सब रिपोर्ट मारि रहल है। शायद निभा यादवके I D पर रिपोर्ट मारने है आओर कोन व्यक्ति जे है से रिपोर्ट मारने है सेहो अहाँ सबके हम बतायब। ताहि दुआरे जे है से धीरू भाइके बहुत बढ़िआँसँ अपन टिकटॉक अकाउंट चलाबऽ चाही, नहि तऽ ओकरो सबके जे है से धीरू भाइ आओर जे है से बहुत जना सबके जे टिकटॉक स्टार सब है मधेशके, ओकरा सबके टिकटॉक अकाउंट जे है से बैन शायद भऽ जेतै। ताहि दुआरे जे है से बहुत बढ़िआँसँ चलाबऽके चाही। आओर किछु जे है से ग्रुप सब है मारि रहल है रिपोर्ट, आओर रिपोर्ट मारि मारिके जे है से बन्द कराबऽ लए चाहै है। बन्द कराबैके कारण जे है से नेपालमे, नेपालके मिथिला मधेशमे बहुत प्रकारके एहन कन्टेन्ट सब जे सब बच्चा सबके नहि देखऽवला कन्टेन्ट सब अथवा जे है से विभिन्न छाड़ा कन्टेन्ट सब जे है से पोस्ट करऽके कारणसँ जे है से कहै है ओ ग्रुप सब एहन एहन कन्टेन्ट ओहन कन्टेन्ट सब पोस्ट करै है। ताहि दुआरे जे है से एकरा सबके टिकटॉक I D पर रिपोर्ट जे है से मारऽके मुख्य कारण जे है से बतेने है। ताहि दुआरे अहाँ सब देख सकै छी निभा यादव जे छै अपन पूरा इफर्टके साथ जे है से पूरा पावरके साथ जे है से टिकटॉक अकाउंट चलाबि रहल छलै, आरो किछु काम जे है से नहि करै छलै। शायद पढ़ाइयोमे ओ ओतेक ध्यान नहि दै छलै, मात्र टिकटॉक अकाउंटमे ध्यान दै छलै, ताकि ओकर जे है से ओहि टिकटॉक अकाउंटसँ जे है से पैसा कमाइके बढ़िआँ एकटा जरिया सेहो छलै। लेकिन जे है से ओ एखन तक बन्द भऽ गेलै, लेकिन फिर भी ओ जे है से एकटा आरो अकाउंट खोलने है, ओहिपर एखन तक 1.5 लाख सब्सक्राइबर जे है से कम्प्लीट हो रहल है, अहाँ सब देख सकै छी। आओर रियल बात है कि टिकटॉक पर जे है से ओतेक भरोसा नहि करैके चाही आओर ओतेक जे है से भर नहि पड़ैके चाही। साइडमे जे है से कोनो आओरो बिजनेस अथवा अपन पढ़ाइ लिखाइ करै है तऽ ओहो जरूर करऽ चाही। आओर अहूँ सब यदि मात्र टिकटॉक पर ध्यान दै छी तऽ जे है से आरो साइडमे पढ़ाइ लिखाइ अथवा अपन कोनो बिजनेस हबऽ तऽ ओहू पर ध्यान दियौ, ताकि अहाँके टिकटॉक अकाउंट बन्द भऽ जायत तऽ ई नहि कि जैसे बैठलेके बैठले अहाँ सब रहि जेबै। कैला तऽ एक बारी अहाँके टिकटॉक अकाउंट बन्द भऽ जायत तऽ ओकरा आबऽमे जे है से आओर फिर ओहि मुकामपर आबऽ लए अहाँ सबके बहुत जादा टाइम लागि सकै। अहाँ सब देख सकै छी निभा यादवके 1.5 मिलियन फॉलोवर भेल टिकटॉक अकाउंट जे है से बन्द भऽ गेलै, आओर शायद पता नहि कहिया अयतै नहि अयतै। आओर एनाहिते अहाँ सब जे है से देखबै तऽ हिमांशु मिस्टर हिमांशु नामके जे है से एकटा टिकटॉक अकाउंट छलै, ओकरो जे है से किछु दिनके लागि बैन छलै भऽ गेल, लेकिन ओकर जे है से एखन तक वापस चलि आयल है। आओर शायद भविष्यमे पी के सिंह, सरोज मण्डल, धीरू भाइ ओकरो सबपर जे छै रिपोर्टर सब रिपोर्ट जे छै मारि रहल होतै दनादन। ताहि दुआरे जे छै अहाँ सब अपन वीडियो सबके जे छै बढ़िआँसँ बनाउ टिकटॉक अकाउंटपर।